देखी ना बतिया सब देले है तरकारी में। आ ई तोरे खेत छिया? तऽ नहि पड़ोसी के। आइ रो ओइ ओइ टोली जेल छलियो त ई नहि ने छलै। लगभग किनबे केलके कनी दिन पहिले। किनबे करलक? हाँ उ खेत देखे छी हे ओहि कात में। हाँ। उहो खेत अपने है। ओहो किनलको या? हाँ। बाप रे, पहिले से तऽ मुलकक छलो ने खेत। आर वही वो निकारी देखेबू तऽ हमरा आब शहर बाजार में रहै छी तऽ एते खेत नहि यऽ, लेकिन ई गाँवो देहात में रहि के एते खेत के छोड़ चल ने जाइ छी। आरो देखै छी कथी कथी फड़ल छौ? फड़ल तऽ किछो नहि अछि। हम जेना नहि चिन्है छी कोन कथी। कोन कथी नहि चिन्है छी? खाय लए चिन्है छी ने? हे देखी ने कते नीक फड़ल है। औरी कैला बतबै छी, सड़ि जाती वो। सड़ि जेतै? तऽ की भऽ गेलै, एकटा सड़िए जेतै तऽ। बेकारे में लऽ के चलि एली तोरा। बाप रे बाप, तोरा एकटा सजमनि के मोह माया छौ। सड़ि जेतै तऽ की भऽ गेलै, एते तऽ कते गाछ यौ। औरी नहि बतेबी तऽ नहि होतौ। ले ठीके आइ नहि बतेबै आब। ले छोड़े ने, सुन ने, जो ने मम्मी के बजा के लाग ने, हम खेते में रहै छी। मम्मी के? हाँ। होते ले जा। ले जो, हम एते छियो। आ ताई रहे है कतुन जइहे। खेते नहि जेबै कतौ। कोन बिल में जाके घुसिया के से थाहे नहि हमरा लगैया रे। कतऽ गेल छलही? ए मौसा छा। तो मौसी के कतऽ तू छोड़ि देलही? मौसी के? हाँ। की की होई से तू जानी छो? कथी कथी भेलैया? कथी भेलैया? अइया के हमर सबके नाम हंसबे हो। तो तोरी भेल भेले कथी से कह ना। भेले कथी, हमर पापा के नाक कटवा देलकी उ। अब सोझे नाक कटवा देलकै? नाक अरे केना के नाक कटवा देलकै से कह ना। खेत में जे हम गेलियो ना। हाँ। तो मोबाइल से खाना बतियाई हो तो मर्दावा सबके आँख मारी चलो, मतलब विचित्र करी। गांव के लोग सब जानते तो छोड़ते नहीं। मोबाइल से बतिया छलियै? तो कथी मर्दावा सबके आँख मारी छलियै। सचे कहै छी? सचे। झूठ नहीं बजिए। आँख बैठ जाए। कोन खेत में है? आँय? कोन खेत में है? हमर वाला खेत में, किनल के वाला में। है, चल खेत और हम खोजली, हमरा कतौ मिलबे नहीं कल ग। अखिनते त मोया से अइली। कोन खेत दिया तू कहै छी रे? हमर नयका खेत किनल के तै में। ए लव का किनल को? हाँ। तो से खेत हम देखने रहबे तब ना। अभी त बतियाइते हो तो चल ना। चल तो देखा त कनी। हाँ। अरे बा, आ दीदी कहाँ? दीदी? हाँ? दीदी तऽ नहि आयल छल, हम पठेलियै यऽ बौआ के लाबै लए। अर्जुनमा लगायल छल? हाँ। हाँ, धे घुमाबै लए। तेरी के तो तू सब शहर बाजार के आदमी खेत में निमन लगतो? नीक लागै छै, खुला हवा लागै छै ने, बड नीक लागै छै। निमन लागै छै? हाँ। शहर बाजार में केना, मतलब शहर बाजार में निमन न लगै छै? की कहू, लागै छै कि कोनो जेल में कैद रहै छै तेहन लागैत रहै छै शहर बाजार में। हाँ, ई खुला आसमान छै, बड नीक लागैत रहै छै। आसमान न है, धरती है। धरती आसमान दुनू हवा तू आबै ने। लेकिन एकदम शादी बियाह भ गेल, लेकिन एकदम बचपने के बुद्धि है। तब कथी ए? अहाँ और लगैयो बूढ़े एना करा बैठा आइया ए मरा बा। ले चल। केते खारे खारे बतिएबा। देखो अस्मिता, आइए बैठा रहिए। हाँ ठीक है। देखो ई जे खेत है ना। हाँ। ई सब तोरा दीदी के मेहनत हो। दीदी के मेहनत? अरे उ ये भूत जका काम करी छो। भूत हो त बाप रे, सबटे ओ बाड़ी में लगेने छै पूरा। आ देखी नहीं छो ओकर दशा, एक रति अपना शरीर के ख्याल करी उ। हाँ। खाली काम खाली काम। आ तू सब देखो तब? एहनो अच्छा तम ठोर में लाली, कान में बाली, आँख में काजर, पूरे हीरोइनी जका लगे छै। उ त अपन शरीर के गोरती मेंटेन नहीं करते, पहले केहन छले कहू त? ओकरा हम कहबो करै छियै, अहाँ ओते काम बड़ मान लू कमी है कोनो चीज के। कथी के एगो कमी? जन रख लेब। हाँ। 400-500 रुपया में जन मिली नहीं नहीं, 500 रुपया देब। 500 रुपया में जो जन के देब, 500 रुपया में तो हम तरकारी एक महीना खाएब। बाप रे बाप। जीजा, एकटा बात पूछी? हाँ पूछा न। त कहै छी कि अहाँ दिन पर दीदी ने ते जमीन केना के किनै छियै? अरे मेहनत करै छी, किसान के काम कथी? मेहनत कम करनाइ आ जमीन जथा के बढ़नाइ। उहे आ तऽ। तोरा सबके मान ले तोरा सब एते पैसा तऽ नहीं है हमरा, तू सब पैसे खाइ छा, पैसे सुतै छा, मतलब सब चीज पैसे से। आ हमरा सबके तऽ पैसा कम है, जमीन जथा अन्न गहूम ई सब बेसी है। नहीं, जे तोली आबै छी 2 कट्ठा 4 कट्ठा किन्ने रहै छी। हाँ ताहि से तऽ साल में 2 कट्ठा, 2.5 कट्ठा, 3 कट्ठा बढ़ाबै छी, बुझलो? 2, 2.5, 3 कट्ठा साल में बढ़ाबै पड़ी। हमरा तऽ लागै छै अहाँ कोनो सरकारी नौकरी करै छी जीजा। सरकारी नौकरी वाला एते उन्नति कतऽ करतै? ओहे ओ बात। बैंक में पैसा धरतै, जमीन नहीं होते किनल। अब ये जे है कदीमा, कदीमा के जे बियाह के जे समय हतो, तऽ 50,000 रुपया के खाली कदीमा बेच ले छी हम। 50,000 के की जाने गेली कोन चौरी में है। कल की वही चौरी में, हम वही चौरी गेली, अब उहो चौरी गेली, अब कोन चौरी में हम जे जाइ छी, ओहि खेत में देखबै कतऽ रही नहीं रही, हेठे बदम रही घुमित। हम नहीं जानै छलियै कि एहि कट्टू सब करे है। हमर नाक तो कटवा देलक सोझे। आइ के बाद ई मौगी के हम कतौ जाय नहीं देबै। यस, मौसा मौसी के झगड़ा लगा देली, हमर मन तो ताल में ताल होइया। कतऽ है की जाने गेलियै, कोन चौरी गेल है। जा ये मार के चिल्लाइ छै मेहमान। की कहू दीदी। कथी भेल? कैले तऽ अथी झिपल ताबा लेखा गरमाइल छै? तावा लेखा गरमायल छी? हाँ। मोन है बोखलाल। हम तऽ अहाँ ओहि आबि कऽ पछता रहल छी। जा जा, कथी भऽ गेलै? कोनो गलती भऽ गेलै से? गलती भेलै कि महा गलती भेलै। कथी में अहाँके कमी कमजोरी भऽ गेल? राति रहऽमे कोनो दिक्कत भेल से? से गप नहि है दीदी, आ कहलो नहि जाइए, आ नहि कहबै तऽ अहाँ बुझबो नहि करबै। कथी है? हम नहि जान छलियै कि साढ़ू एहन करतूत करतै। के? साढ़ू। सारू? हाँ। सारू कथी केलक? कथी केलकै या? हाँ। खेत में जाके पहिले देखियौ ने कथी केलकै या। खेत में है? हाँ। एहि वाला खेत में? हाँ। तब हम चारू खेत घुम अइले, भेटी नहीं हब, एक भर निकलल है। अहाँके बहिन संगे जे है ने पूरा लटर पटर लटर पटर करै छलैया, हम अपना नजर से देख लिए। की रे बुआ? हाँ। पूछियो, अर्जुन से पूछियो। हमरा बहिन जे लटर पटर? हाँ। हाँ रे, खेते में है। खेते में है। चल देखो। देखने छलो तू पहिने यहाँ? ना, हम तो ई सब नहीं देखने चलिए। देखने चलो? हाँ। कहै छियौ ने रे, गाँव में बड़ बैठा। हम बैठ कथी बैठा हाय, कथी बैठा? कर फुट कथी ले मारे छी? ठीक है, मारबे सीना तला भी ने, ठीक है? है, से- आया कथी इहे करे अभी छै मुंढा सा ये कथी भेलै से? हमरा कैले पटका आग लगावनी के आके हमरा में लगा हमरा आग लगाबे तो। तोरा मन में कथी हौ? देखी से। देख कर दे तो। कथी देखी? कथी देखी? देखी तो, देखी तो, देखी तो सारू यार, देखू तो सारू कथी कथी बजी कथी। सारू माथे बसतै ओना राम शरम होय कि नहीं होय से कथा गई। हमरा कैले लाज होतै? कथी लागी नहीं लाज होत? ई चोरी में आके दुनु कथी फुसुर फुसुर कर छै के? हां। भगवान। फुसुर फुसुर कथी है? कथी ले फटकारै छै ओना करि के? कथी हमरा गलती से नजमान त किछो कहबे न कर चोरा शहर में रहते रहते ई घिना देने हा। गई मैं कथी कहली? हम यो कहै छी घिना देने। कथी उठा बैठी होय छलै खेत में? उठा बैठी कथी? कथी के डांग कांडा होय छलै? जा। भगवान। कैला फटकारै छै ओना करि के? फटकारै छै, छोड़ देबो। तोरा तोरा रुक ना, तोरा तो सोझे हम दू भंगा के काटि देबो हम। ये कते बोल लोगी, मार खाई तो हमरा तो बड़ मजा लगी। हाँ, मैं जाने छली जो हम देखो। हे, तू चुप। कथी चुप? दिमाग ना, हम- गए, बेवकूफ देखी। कथी देखो हम? यहाँ के में कथी हो? तोरा बहिन के बाप जिंदगी में तोर बहिन देखने हो कदीमा शहर बाजार में? तोरा बहिन के ई शहर ई देखी छी, छोट बच्चा ई खींचा है कदीमा से, वैसे वो खुशी होइ छौ। ये पपीत है सारू बट महाराज नहीं तर यो। ना बनबी बुझाई। हट। रे, तोरा दिमाग नहीं छौ? तू ही नहीं तो ना छोड़ के गेल देखो छलियै। तो एक रति शर्म विचार नाम के चीज न लगी हो। अहाँ अपना घर वाली पर विश्वास नहीं है के यो महाराज नहीं तर आगे तू शर्म न लगिस तोरा? आई रे, चौरी में आके जे ना करबी त के ना शर्म के करत? चौरी में न कदीमा रही त घर में कदीमा फरल है जाए। चौरी में अकेले कांद। तू चुप। आगे दीदी, घर वाला विश्वास नहीं छौ त हमरो पर नहीं छौ। हम बहिन जो केना तोर घर उजारबौ? सोचबो न कर छी कनी। ये हम की जाने के लिए, हम तो अभी चलो। अभी जे ई पूरा चौरी लोग सब है, पूरा चौरी जनती त कथी कथी की तोरा तो रुक न तू। अपने घर में अपने डंडोला पीटे छी। मान जा के हमरा ओना कर हम की आयो। करके सोचे घर सारू, अहाँ त शहर बाजार में रहै छी, बुद्धि नाम के चीज पढ़ल लिखल छी यो महाराज नहीं तर। तो हम किया नहीं गेलियै? उ कदीमा के बतिया देख कते खुश है। आ बुझियौ ने, अहाँके शहर बाजार में रहै छी, कदीमा के बचिया, कदीमा के बाबा देखने छी, आ आइ कदीमा के बच्चा देखलक तऽ खुश होबे ने करत परिवार यो? नहीं नहीं। कुछो नहीं देखना चाहिए तो खुश नहीं है आ गलते सेंस निकालैत रहै छै। तऽ गधा। घिन लगी हमरा अहाँके सारू कहे में, हट। बताइए तू हमरा आई दिन से तो तोरा हम देखाबै छी फेर। चलू चलू। दीदी। छोड़ू। चलू चलू घरे आउ। आइ कते मजा लगले झगड़ा लगाओ एहरे क के सब दिन के लगेबी तऽ बड़ मजा लगते, बड़ मन लगले। आइ जाइ छी घरे।